नारायण अंतर्राष्ट्रीय विमान पटना एयरपोर्ट। देखियो भैया, ट्रेनमे होइए टिकट, एहिमे होइ छै बोर्डिंग पास। तऽ बोर्डिंग पास भेट गेलै हमरा एयर इंडियाके। पुणे दिल्ली होगा 1:20 हमर है तो है डोमेस्टिक फ्लाइट। ई बर्गर अहाँके 300 रुपैआ चार्ज कऽ रहल छै सब एहिठाम। नहियो नीक हेतै तैयो स्वाद लगतै, पैसा बहुत लागि गेलै ने। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल ब्लॉग्स पर। और अखन भोरके बजैया 4:30 और हम जा रहल छी पटना एयरपोर्ट, कियाकि हमरा जाइके गुजरात सूरत, सॉरी सूरत, तऽ कनेक्टिंग फ्लाइट छै, तऽ चलल जाय। पैरे विदा भऽ गेलहुँ हँ, देखै छियै आब फरीछ हेतै, मतलब भोर हेतै आब, तऽ बस लेबै पहिले, तकर बाद चलल जेतै पहिले पटना, ओकर बाद दिल्ली और ओकर बाद सूरत। ई हमर गाँवके चौक ककरौल चौक, और एतै हमसब बस लै छियै। दिन रहिता तऽ लोक सब रहिता तऽ बैसल, अखन दुकान सब सबटा खुजल रहिता। हम बता दी जे ई नेशनल हाईवे छै अहाँके, जे 527 बी एकर नाम छै। ई अहाँके एखन जयनगर से अबैया और दरभंगा होइत पटना, दरभंगा दिल्ली मोड़ होइत पटना जा सकै छी। तऽ एतै बस हेतै, बसके इंतजारमे छी। दरभंगा एयरपोर्ट हमरा सबके मात्र 20 मिनटके दूरी पर छै। तऽ अबै कालमे दरभंगा तकके भेट गेलै, लेकिन जाय कालमे दिक्कत भऽ गेल रहै और जानकारियो नहि रहै जे अहमदाबादके लऽ लेब तऽ सूरत जायके रहै, डायरेक्ट सूरतके लऽ लेलियै। तऽ अबैया बस, तकर बाद पटना, पटनाके बाद पटना एयरपोर्ट, तकर बाद दिल्ली एयरपोर्ट, दिल्ली एयरपोर्टके बाद सूरत एयरपोर्ट, ओकर बाद सूरत। एलैया बस, बसमे बैस गेलहुँ हँ, चलल जाय आब। 270 टका पटनाके ककरौलसँ, रहिकासँ नहीं हो। कनि नेबो अथी मिरचाइ अइ, हँ ओ कनि नीकसँ दऽ देबै बस। खेरही दै छियै ने यौ, झूठे हरा चनाके खेरहिए है ने। ई 20 रुपया के हेल्दी फूड नीचे। ब्रेकफास्ट कऽ के निकलल नहि रहियै तऽ ब्रेकफास्ट इएह भऽ रहल छै। आगू देखै छियै ई केलाके पत्ता चम्मच भेल, स्पून के काज करत। हाजीपुर के केरा फेमस छै एकदम, देखियौ भैया हाजीपुर लाउ ने तका केला बड़ फेमस रहै छै ने हाजीपुर के। यौ अहाँ सब दवाइ तवाइ कम दै छियै, दै छियै अहूँ सब दवाइ खूब कऽ? अपन केला जे छै दऽ ने दिअ, बेसी होत तऽ कोनो दिक्कत नहि छै। ई वाला 20-30 टा खा सकै छै सब। हँ धऽ दियौ। हाजीपुर के प्रसिद्ध छै केला। गांधी सेतु देख सकै छियै, गंगा जी एकदम उफान पर, गंगा मैया एकदम ओवरलोड छै, पूरा भरल छै। दारू के चेकिंग छै, हमरे बैग बचलन, मेरा है भाई। दारू के गंदा चेकिंग हो रहल छै एकदम तगड़ा। ऑटो के सफर देखियौ, टी शर्ट आ ऑटो एके रंग छै। चलू आब एयरपोर्ट पहुँचै छियै, पटना एयरपोर्ट पहिले, तकर बाद। नारायण अंतर्राष्ट्रीय विमान पतन पटना। तऽ पहुँच गेलहुँ हेँ पटना एयरपोर्ट, चलू अन्दर लऽ चलै छी। पटना एयरपोर्ट या देखियौ, अब टर्मिनल 3 पर हमरा जाके अइ, तऽ ताकऽ पड़तै, ओहि दने रास्ता छै। सीढ़ी और लिफ्ट, तऽ लिफ्ट छै तऽ लिफ्टे प्रेफर करबै ने। चलिए ये तो पूछना पड़ेगा ना। 3rd floor चला जाए। इहो अहाँके बन्द रहै, आब बन्दे छै। देखै छियै इएह छै बिहारमे कनिक कमी छै। चलि गेलै। चलू ई सीढ़ी पर अहाँके मेहनत नहि करऽ पड़त, अपने चलै छै ऑटोमेटिक, तऽ जान बचल रहत। ई ऑटोमेटिक सीढ़ी जे छै एहिसँ तेज तऽ अहाँ अपने चलि लेब, जते तेजी चलै छै। घुसकि रहल छै धीरे धीरे, स्पीड बहुत कम छै। काफी बढ़िआँ बनेने छथिन, मतलब काफी डेवलप भेलैए। पहिले पटना पहिले एते बढ़िआँ नहि रहै एयरपोर्ट, काफी सुधार भेलैए। हाँ हाँ देख लिए, बहुत धीरे चल रही है ना ये। देखिए हाँ वही करेंगे। ई सीढ़ी पर देखियौ, ये सीढ़ियो चलि रहल छै, अहूँ चलू। तऽ दुगुना स्पीड अहाँके भऽ जायत। ई अहाँके पटना एयरपोर्ट जे बेसी दिन पर आयल है, हम एलहुँ हँ अहाँके करीब 1 साल पर, कियाकि दरभंगा एयरपोर्ट भऽ गेलै तऽ पटना आबैके जरूरत नहि पड़ै छै। पटना एयरपोर्ट पर एकेटा टर्मिनल छै, लेकिन लिखल छै टर्मिनल 3 टिकटमे। पुछलियै पुलिस वाला से, कहलक एकेटा टर्मिनल छै। पटना एयरपोर्ट देखियौ हैया आबि गेलहुँ हँ, आओर एतै लिखल हेतै ट्रेनके जेना टाइम लिखल रहैया तहिना प्लेनके टाइम लिखल छै। देखै छियै, देखियौ मुम्बई पुणे दिल्ली होगा 1:20 हमर है तो है, हमर प्लेन है हैया एयर इंडिया 25:24। अब ट्रेन समय पर छै या प्रवेश D1 D2 D3 सबके अपन एंट्री अपन अलग अलग छै। ई अहाँके पटना एयरपोर्ट। अब अंदर चलै छी, अंदर जेबै। गेलहुँ हँ पटना एयरपोर्ट के अंदर। आब हमरा देखैके जे किम्हर बैसैके छै आर किम्हर करैके छै। पटना एयरपोर्ट अंदर देखियौ कते सुन्दर छै, साफ देखियौ कते छै, मेंटेन्ड छै पूरा। न्यू कंस्ट्रक्ट भेलैए नीकसँ। देखै छियै काउंटर से सब छै, पर अपन करवा रहल जात सब बैग तैग चेक जे होइ छै से। चल ओके छै, हमरा एयर इंडिया ताकैके, एयर इंडिया सामने हैया ई छै एयर इंडिया, जाहिमे हमर टिकट है। एयर इंडिया एहीके टिकट है, तऽ एहीके जेना बसमे रहैए ने, जाहि बसके रहत ओहीमे काज हैत, तहिना एतौ हैत अहाँके। डोमेस्टिक फ्लाइट, डोमेस्टिक छै ओ बिजनेस क्लास, ई डोमेस्टिक फ्लाइट। बैग अहाँके जमा भऽ रहल छै, देखियौ लाइनमे देथिन सब बैग, ई ऑटोमेटिक चलि जेतै। ट्रेनमे होइए टिकट, एहिमे होइ छै बोर्डिंग पास। तऽ बोर्डिंग पास भेट गेलै हमरा एयर इंडियाके। भैया गेट नंबर 9 पर जाइके छै, एतऽ लिखल रहै छै। आओर सीट 19F, boarding time 12:20 मे छै, अखन समय भेलै 11:45। आओर हम गलतीसँ चार्जर ओहिमे छोड़ि देलियै तऽ बुझाइ व्लॉगो नहि बना पेबै। गेट अहाँके 12 5 8 5 से 8 12, हमरा जाइके 10 9 मे जाइके छै, तऽ गेट नंबर 9 हैया एतै हमरा जाइके। उम्हर आओर आगू ई 10 छै सामने एयरपोर्ट। सामने एकटा प्लेन देखा जायत इंडिगो के, हुए जा रहल छै। आओर इम्हर कंस्ट्रक्शन चलि रहल छै पटना एयरपोर्ट में, देखै छियै, देखियौ हैया ई पूरा एयरपोर्ट छै अहाँके। अखन प्लेन देखा नहि रहल है, एतै तहन देखा देब। ई अहाँके पटना एयरपोर्ट देखियौ बहुत नीट एंड क्लीन छै, एखनो साफ कऽ रहल छथिन जैसे, बहुत बढ़िआँ। एम्हर खाली छै, एम्हर एखनके फ्लाइट नहि हेतै। हमर इम्हर आगू जतऽ भीड़ है ने, ओ जगह हमर छै। इंडिगो देखियौ ई सब आबि रहल छै एखन। इंडिगो पहिले जेतै, एयर इंडियाके टाइम छै। इम्हर अहाँके इंडिगोके बस आओर इम्हर इंडिगोके प्लेन आबि गेलैए। एयरपोर्ट पर सेहो वेट करऽ पड़ै छै, वेट कऽ रहल छी एखन किछु देर। एयर इंडिगोके भऽ जेतै बोर्डिंग, तकर बाद हेतै एयर इंडियाके। इंडिगोके बोर्डिंग भऽ रहल छै, एयर इंडियाके टाइम छै, इंडिगोके बोर्डिंग भऽ रहल छै। जेना स्कूलमे अटेंडेंस होइ छै ओहिना अटेंडेंस होइ छै एतौ, 1 से 10, 10 से 20, 20 से 30, ओहिना चलै छै। सबसँ पहिले इंडिगोके जे फ्लाइट छै ओकर बोर्डिंग छै, ओकर बाद एयर इंडियाके छै। पहिले इएह उड़त, तकर बाद इंडिगोके। देखियौ बसमे आब भरि भरि कऽ पसिंजर लऽ जाइ छै, ई पसिंजर लऽ जाकऽ प्लेनमे डालि देतै। ओकरा देखियौ उम्हरो बस जा रहल छै, पूरा अपन इंडिगोके बस छै, सबके अपन अपन रहै छै। हम ई कनि एक्सप्लेन कऽ रहल छी ताकि व्लॉग देखैमे मजा आबै, नहि तऽ बुझल तऽ सबके सब बात ठीक छै। सबटा अहाँके ऑटोमेटिके छै। आब भाइ नहि भेलै एक बेरमे, नहि फरिएलै, फरियाइ नहि छै ने, दाढ़ीमे पानि लागि जाइ छै बेसी। फ्रेश भऽ गेलहुँ हेँ, आब चलै छी, आब बोर्डिंगो हेतै। आब जे अहाँ देख रहल छी पटना एयरपोर्टके देखायल गेल छै। देखियौ हैया ई प्लेन छै सबटा, देखियौ हैया। आओर इम्हर अहाँके जे छै पार्किंग गार्डन, गाड़ी सब, ई पूरा अहाँके पटना एयरपोर्टके एतनी टामे देखायल गेल छै। एतऽ प्लेनके लैंड करैके इम्हर जे छै रेसिडेंस वगैरह छै सबटा। गाड़ी सब देखियौ छोटका छोटका। मधुबनी सिल्क साड़ीज, पटना एयरपोर्ट पर मधुबनी सिल्क साड़ीज। पूछै छियनि मधुबनीसँ छथि कि नहि, कि कतहु आरसँ छथि आ मधुबनीके साड़ी बेचै छथि। एयरपोर्ट पर खाना बहुत एक्सपेंसिव रहै छै, जरूरतसँ बेसी महग। देखबै छी अहाँ सबके जे कते महग रहै छै। बाहरसँ कम्पेयर करबै तऽ भऽ सकैए जे 10 गुना महगा हेतै। अहाँके तऽ खाना भेट जायत। ई बर्गर अहाँके बाहरमे 30 सँ 40 रुपैआमे भेट जायत। एतऽ कतेमे भेटलै बुझल अइ? 300मे। 30 सँ 40 रुपैआके चीज 300के। ई बर्गर अहाँके 300 रुपैआ चार्ज कऽ रहल छथिन सब एहिठाम, देख रहल छियै। नहियो नीक हेतै तैयो स्वाद लगतै। पैसा बहुत लागि गेलै ने, बहुत बेसी एक्सपेंसिव होइ छै, लेकिन करबै की, एखन 2टा फ्लाइट छै। एहिसँ नीक बर्गर गाममे ठेलापर 20 रुपैआमे दऽ दै छै। कोनो काजक नहि, आलू भरने रहै, कहै लए चिकन बर्गर आ आलू खीरा प्याज भरल रहै, एकदम सड़ल। गाम घरमे नहि ठेलापर बेचैए, ओहिसँ बढ़िआँ बेचै छै। भोजन भात भऽ गेलैए, आब कनि काल इन्तजार कऽ लै छी। आब बोर्डिंगो हेबे करतै, आब जाइके छै दिल्ली। बोर्डिंग शुरू भऽ गेल छै, देखै छियै। आब हमहूँ जाइ छी, कऽ लै छी। भऽ गेलै बोर्डिंग करैके टाइम, तऽ आब चलल जाय। हमर सबके लागि गेल छै एयर इंडिया। आब उम्हरे जा रहल छी एयर इंडियाके तरफ। आधा आदमीके ताजुब भऽ रहल छै जे कोन भाषा बजै छै। बिहारेमे छी जे कि सबके बुझल छै मैथिली बजै छै, लेकिन तैयो नाटक। देखियौ, देखियौ, दिल्लीमे घर, रोड होइए, गाड़ी सबटा। स्टेडियममे दाल मखनी। दिल्ली एयरपोर्ट पहुँच गेलियै।